मार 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 हाँ हाँ ठीक एकदम ठीक ठीक एकदम जितबे करबै जितबे करबै हाँ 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 कथी करै छौ हौ काका देखै छी कथी करतै खेलै छियै पबजी हाँ हाँ, हाँ। बैंक जी का कूद कही हो हे केन का हमरा खेला दाना काका हो ए, अखन रुक ना हाँ, हाँ, अरे अरे रुक ना अखन ए, ए, कतेरी में लगे केन रुक का ना रे बेहुदा रुक ना चिकन डिनर करै छी रुक ना अहे, केन का हम करबे के लिए ले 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 खेल तू ही खेल मार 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 आइए गेल कथी एकरा कथी करते ए, ए, एना कर ना ना हाँ। हाँ, देखलिए हाँ हाँ हाँ। मार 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 अरे पुतरी या या कथी चलेली उ सिखा देन किनका ए, हाँ देखिए, हाँ, भेलै? हाँ हाँ आब चिकन डिनर हमहूँ कऽ लै छी कनि हाँ बड़ निमन छोड़ू भऽ गेलै हे काका हो हमरो में भेदान हो हमरो मोबाइल में देख अखन ई सब खेलबे के पढ़बे लिखबे तू हैं हे हे गोर लगै छै काका हे भेदान हे हे गोर लगै छै भेदान ला ला इंस्टॉल तोरो में हम कहिए दै छियौ हाँ हाँ या एम बी खोल हाँ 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 या हे हे सेम टी हाँ अच्छा रुक न हाँ। हाँ हाँ ए एना करी ले, हाँ भऽ रहल हाँ है। ले ला लाव आब हम खेलते जाइ आ जो खेल ग हमरो खेल बार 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 कनिका रहि गेल छै खा लेले मार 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 उस- मार कथी खेलै छी रे मार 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 रे कथी खेलै छी गे चुप रह मारवाइयो देबै कि आउट भऽ जेबै मार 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 कनि हमरो खेल देना रे गे चुप गे आउट भऽ जेबै चिकन डिनर करबै हटा चिकन मार मार हम चिकन डिनर करबो हमरो खेल देना रे गे हट ना मार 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 हाँ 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 उस गली में हाँ खोपची में गया मार मार रे मार बेटा रे। हाँ हाँ मर गए रे मर बेटा रे गए। हट 10 रुपया देबो रे मार मार हाँ हाँ पीछे है हाँ खोपची में मर गया हाँ मर गया हाँ ठीक है हाँ रे बेटा रे हाँ मर हमरो गया हमरो हमरो उड़ी एना ना कर अरे आउट भऽ जेबै हाँ हाँ मार मार रे बेटा रे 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 हमरो एना हिलाबो देना बेटा को भैया बेटा ये ये चॉकलेट किन देबो रे आइ चॉकलेट किन देबी बिस्कुटो किन देबो अहाँ लेकिन के एना एना टीप ले केना केना एना कर रहे के मार भाई जल्दी एना एना मार मारबे मारबे मार हाँ हाँ रो रो रे हमरो ई खेला हाँ, मार मार हाँ गली में है गली में अरे के सिखा देलको ई गेम रे आई तू खेल पहले ए ए ए मारबे मारबे गली में छी गली में गली में बाहर निकल बाहर निकल बाहर निकाल रे ई रे बेटा आओ आओ now आओ now आऊ आऊ अब साइकिल से आई साइकिल से ओए, रे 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 बेटा ए, कथी होइ छी सब ए, ए, लाज भी तोरा सब मारो गधा लाज ना लगै छै तोरा आ यहाँ कथी करै छी ओकरा में लागल छी यहाँ दिमाग नाम के चीज है नहीं पर कनिका खेल खेल में बड़ खाना लगा तू तब खेलै छी मारो मारो काम रे एस पढ़े के कहै छी तऽ पढ़े के तऽ बुद्धि ना हो पढ़े के लागे बुद्धि ना हो आ ये यहाँ सिखाबै जे बैठ के ला रे बेटा खेल चॉकलेट किन देबो ई कर देबो हमरा खेल कन के देखबे तो देखै छी छापर देखा ना चिकन डिनर करबै बस चिकन डिनर करै छै मटन डिनर कराबो हम तोरा ला हमर मोबाइल मोबाइल धऽ दे ओ मार देता है जो जाओ खाना लगाओ दिमाग खराब रहैया कहीं तोर गाड़ी जोड़ ले ये कनिया हे एतै छी गै माय मुँह किया लटकेने छियै वैष्णव कहै छी दीदी हाँ हमर बेटा मोबाइल में एते नीक गेम जे भर के आयल है हाँ। जे बात तू खेले छी तऽ मन होई वही में पील जेती जाओ बच्चा तऽ बच्चा अहूँ ओहिने भऽ गेलियै छोड़ू हम तऽ ओना काम से आयल छलहुँ कुछो मांगै लए आब अहाँके मुँह लटकल देखै छी तऽ की मांगू छोड़ि दियौ दोसरे दिन एबै नहि तऽ दोसरे कोइसँ लए लै छी कथी कहू ना नहि नहि छोड़ि दियौ आब मुँह लटकल ये जाओ जाओ गेम खेलब बच्चा तऽ बच्चा बूढ़ो गेम कथी खेलू मर्दा भाई जे मोबाइल के कतऽ गेलै कतऽ नहि गई मम्मी गई पापा कतऽ हो खाय हो ओहि घर में हुरै हो आ मोबाइल कहाँ है के मोबाइल तोहर पप्पे धैलको कतऽ न कतऽ मोबाइल के तो केना होता है देखिए तो घर में पापा खाइते देखिए तो देखिए तो देखिए तो। हाँ के मम्मी खाते हो। खाइते हो। सुन न, भनसा वाला घर में कोठी पर मोबाइल देखलू जो हाँ। लागत बेटा। लाभ गनाई हम रूम में खेल कोना में जोन लाभ न पहिले। नहीं तू नहीं खेलबे, अभी मोबाइल छिनाबे के हमरा। रे बेटा रे कहीं के बेटा कोठी कोठी। हाँ भेट गेलो। या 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 जने छन देख तू कत गई? कत? बेटा रे कनी हमरो। ए रुक, डाटा कर दे। हाँ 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 मुंह बंद कर के सुन के पास पड़ता है। हाँ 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 रे बेटा। हाँ पीछे पीछे पीछे। रे बेटा रे हम हाँ। खेला देना। साँझ वाली चार्ज करा देबी? करा देबो। एमबी बनवा पड़ते, 500 के करवा पड़तो। करा देबो बेटा। हाँ हाँ खेला हाँ ठीक है। खेला देना। हाँ हाँ बेटा बेटा तू पीछे पीछे मारो मारो। रे आगे ले जल्दी पीछे पीछे मार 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 मर गेले मर गेले। हाँ हाँ आइए मारा ए मार मार। ए देखो ये देखो मोबाइल ला तेरे मोबाइल। नहीं मोबाइल ला ना किलो गेले। ये खेले छी पबजी। एकर नाम कथी नाम है? पबजी। पबजी बताबी त केना करै छी? हाँ हाँ मारो गली गली में गया। हाँ रुक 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 देखिए देखि देख कथी भेलै। हाँ ई गे मारा न ओकरा गोली वाह ये। रुक रुक अब मारो रुक रे बड़ बढ़िया हो बेटा रे, कत से हाँ लेलियो? ठीक है, विनर विनर चिकन डिनर। हाँ विनर विनर चिकन डिनर। रुक रुक मरवा लावा मरवा हो। रुक रुक ना ना हम तेरी के मर जबा लावा ना। रुक तो तो नहीं। हाँ ठीक है। आइए ये गे आखने कहै छै। हाँ हाँ ठीक है। कथी खेलै छै दुनू मत आइल बेटा अपने अखन केना खेली। हाँ चुप ना चुप ना, बड़ हाँ, ठीक बढ़िया है। लगै छी। अहाँ कहै छलियै नहि बढ़िया लगै हाँ वो गली कोपची में गया है। हाँ हम तो मारो बुझबे मारो नहीं करैत रहलियै। रुक रे बेटा रे। ले जा। कोपची में कमर ले। हमरा हम हमर पालू नहि हेतै। ई जल्दी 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 कर जल्दी। मर गई। चल बेटा। बताबै छी रे। ए ए रुक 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 ये गोली खत्म हो गई। रुक रुक रे जा तू सोने। रे बेटा रे बड़ बढ़िया रे बेटा रे। कनी देना। बेटा सुन ले छोड़ हमर दो पालू तो नहि हेतै। हमर पालू नहि दो तो नहीं छोड़। हमर पालू नहि हेतै केना छोड़ू ने हम केना। देखियो फाड़ देलकै। ये जो बोला देलक के देखियो कुछो नहीं आबै छै। दिमाग खराब है आगे। देखि तो कते कितने बढ़िया वाली खेल में लागी। लेकिन ये रख एकरा वजह से भेलैया फूट गेलै स्क्रीन पूरे। कितने बढ़िया लगैत रहे खेले में। सब तऽ यही करी। हाँ हमही करै छियै। आइए बीच में टांगना आबै यहाँ। हम टांगे रहबै छियै। चुपचाप कितने बढ़िया लगले लगैत रहलै खेले में। तऽ केना बीच में अइलियै? हम दुनू बाप मतारी बेटी खेलै छलियै ना। आ हम खेले ले तऽ भगले छुआ गेलियै अशुभ आदमी। अब ठीक हो तो किन के दिया शीशे पूरा फूट गेल। फूट गेल तो ठीक करेबो। तू आराम तू तो हमरे मम्मी तो मतारी के मतारी के खेल के मम्मी खेल के मम्मी। बड़ तखन अथी बजै छलै तब पहिले खेले लागलियै। अहाँ तऽ चुपे रहू। कोनो चीज हम तऽ बीच में घुस घुस गेली। हाँ हमही घुसलियै पहिले यहाँ। हाँ ओ ओ के नहि बोलू हमरा पर कहि दै छी हम। उड़ाइए देले। खेलू ना अलुआ कटहर लऽ कऽ। देखियौ भऽ गेल रे। अरे बेटा के सिखा देलको रे? ई तू गाँव में नहीं शिव अंकल शिव काका। ई शिवा सिखा देलको रे। हाँ अरे ई शिवा सिखा देलको। तो हाँ ई शिवा सिखा देलको ना। हाँ ए रुक सार तू हमरा ई बेटा के जेहन से है गेम सिखा के हमर मोबाइल फोड़बैले है ना सार तू हमरा कहियो फैला में पड़ जो नहीं हम तोरा फोड़ देली तो फेन कथी ला बेटा मोबाइले नहीं ठीक जकाँ। भेलौ। चुपचाप के ना पर दो साँझ में एगो जो ना ठीक करा के अर्जुन सर या शिवा कनी- है कनी हमर मोबाइल स्विच ऑफ भेल तऽ अपन मोबाइल कनी खेलै छी कनी लाटा ए हमरो मोबाइल फोड़ देलकी है कैला मोबाइल ला फिर ला खेला लागे अरे शिवा सुनता अरे एते बढ़िया चीज तू केना सिखा देलिए रे हम एकरा नहीं सिखौलियै एकरा ई जे हम खेल रहियै ने तऽ बड़ जिद करे कनि काका तू ना सिखा देलिए तोरे नाम के जो हमर बेटा ओ यहाँ बैठल रहे देखते देखते सीख लेलकै अरे सार तू हमरा घर के की करे पर लागल हे तो ओना केला तू गरिया बिछा हम कथी करिए गरियाबै छी जुतियाबू अभी ई कोनो बात होला जुतिया बा सर देखबी तो ओए। तो हमरे घर के मोबाइल तो हमरा पर फोड़वा देले है तो और जुतिया ये केकरा के मारै छी त एकरा ये एकरे वजह से मोबाइल अथी भेलो ना फुटल ये ना तऽ नीक गेम ये खेलकै या। कथी उहे तऽ सार नहीं तर मोबाइल सिखा के पबजी सिखा के सब आदमी के इंटरेस्ट लगा के सार हमरा मोबाइल तो उजिर करवा देले हाय कथी रे सार कथी है सार कथी लगे हमरा करे तू कथी लगे हमरा करे तू अभी बोलता चलो ना वो ठीक करा दिया ठीक एकरा मारे देले पहले सार आना आना सार आना करे देखाबै छी तोरा हम सार नहीं तो हमरा घर के हवा अथी कर देलक सिखा देलक झूठ फूस के गेम सिखा देलक कथी खेला के थोड़ा त रस ल ल के खेल लिया आ फुटि गेल त कान ओकरा मार लिया बेचारा के कथी मार मारल किया गई देखबे तो देखबे तो सब पिता तोरे पर झाड़ देबो हम पप्पा बुझले कि ना हो चलो ना ठीक करा तो दोनों कोई खेलो ये ओकरा के मार